बाप रे बाप, कते दूर हमर नानी गाँव, हमरा माय कते दूर बियाह कर देलक दरभंगा, बताओ। ए भाईजी यौ, ए हमरा नानी गाँव जबाक है। कोन गाँव जेबै यौ? ए हमरा नानी गाँव जबाक है। कोन गाँव जेबै कहबै तब न। फकीरना जबाक है। फकीरना जेबै? हाँ। फतेहपुर जेबै? फतेहपुर, सॉरी, फतेहपुर जबाक है। एहे रास्ता से सीधे 4-5 किलोमीटर दूर में। बाप रे बाप, की कहू यौ, दरभंगा से बुलैत एलियो, एको गो गाड़ी वाला नहीं मिलल। देखै छै पैरो आर हमर चप्पलो टूट गेल ओहि रास्ता में। आगे जइयौ ए, ने नेंगरा के सही बोलू ने भाई, ने तऽ सही, हम बहुते दूर से एलू। अच्छा, आगे जेबै तऽ नेंगरा के गड़ी नेंगरा चौक पर मिल जात। मिल जेतै ने? हाँ, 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 नेंगरा ठीक चौक है पर का। ठीक वाला गड़ी हाँ, मिल जात। बाप रे बा, ए की भगवान करे आगे 7 गो बेटा दा एके बेर में, एगो बहुत बढ़िया मिला। की कहूँ, हमरा देना दुख नहीं मिले अहाँके। बाप रे बाप। सब कऽ दे। रे टेम्पुलवा, तोरा नीक नहीं हेतौ जेना हमरा ठकलही बच्चा जान के रे। आँय बताउ, 30 रुपया बजे से हमरा 50 रुपया लेलक। अब भाईजी यौ। हाँ भाईजी। अरे फतेहपुर जबाक है। ए फतेहपुर। हाँ। यही है। ओकरा चिन्ह 70 वाली के देख चिन्है छियै? हाँ चिन्है छियै। ए ओकरे अंगना जबाक है, ओ हमर नानी गाँव, ओ हमर मामी का। हाँ आगे है घर बोल। वो आगे? हाँ ठीक है। आ करता आ भगवान करे भला करे, आगे बढ़िया नीमल बहु मिले। बाप रे मामी, तोरा गौआ में बड़ी सुपर सुपर माल बारे, साच कहतानी हो। बाप रे, अबे ई के बुढ़िया? बाप रे बाप। ओ ए दादी, लछतर पुआल के चिन्है छ? आ कोन घर है? अब है हमर मामी है, हमर 16 साल का मामी है का ग्रिल वाला। अच्छा ठीक है, आ भगवान करे भला करे, अगर बेटा पुतोह के रोजी रोटी दे। हाँ। माँ ये देखो तो पूरा आलू केना सड़ि गेला का। तू तऽ इएह दुआरे कहै छलहुँ जे आलूके छाँटि छाँटि के राखि दिअ, तऽ अहाँ सुनबे नहि करै छलियै। देखिए ओहो सड़ल छै। जे देखियौ एते सब सड़ल है, कारण एको गो आलू नहि नीमन है, बुझलियै? अहाँके देखियौ तऽ तऽ घरमे सब फुर्सते नहि मिलत, अहाँ की देखबै आलू के, की देखबै कथी, बुझलियै? काम नहि करै छी पूरा, तऽ हम अकेले काम करै छी पूरा घर भर के। तऽ छी अहाँके दोसर के करै लए एतै से पहिले कहू। देखियौ तऽ ई आलू सब, अहाँके कहली माँ ये बोरा मे नहि रखियौ, आलू सब सड़ि जेतै। अहाँके रखबे करू, तऽ हम अहाँके डर से तऽ हमरा डराही के पड़ैये। तऽ बोरा मे छै तेँ ने कहलियै जे कनि बोरिया वाला आलू उझारि के देखियौ, कनि गर्मी कते छै तऽ ओहि पर गुमसे नहि छै। देखियौ सबटा आलू बुझाइ हमरा लगे सड़ि जेतै। बैठू ना। देखियौ सब आलू सड़ि जेतै। आब कथी कहियनि, तऽ आब सड़ै छथिन तऽ हिनकरा कुछो कहि सकलियै ने। एकरा दोसर ठाम राखि दै छियै, एने कोनामे कऽ कऽ राखि दै छियै। ओने घसका देबै, बुझलियै? उमरे घसका के राखू आलू। ई बुढ़वा के कहै छलियै बोरा मे आलू नहि राखू तऽ ए, सुनै छियै हे? जा जा जा। कि अखन हम चौक पर चाय जे पियै छलहुँ, हाँ, फिर छौड़ा के हम देखलहुँ बकलेल हाके एनही आ रहल हन। तऽ एते धरफड़ा के एते हाथ पैर जे टूट जायत तब की करबै? रे हाथ पर टूट जायत, ओ देखै छी केहन केहन कांड कऽ दै छै गाँव में आकऽ। तऽ ओ तऽ हमहूँ बुझै छियै, कांड कऽ दै छै आबि के। ओ बजर खसुआ के कोनो अथी तुक के बात नहि भेलै जे दौड़ के आबै छै, दौड़ के जाइ छै। ओ छौड़िया केहन छै तब जे हमर बेटियो खराब छै ने। ओ तऽ कहते रहे, बौआ तू नहि जो नानी गाँव, तू एक बेर कांड कऽ के एला, फेर दोबारा नहि जो। ओ जब अबै छै तब जे है से हियाँ धड़ाक से पहुँच जाइए आ कांड पर कांड कऽ दै छै। अच्छा तऽ चुप, हल्ला नहि करू, बुझलियै कि नहि? कहू तऽ लोक की सोचतै जे एक बेर भऽ गेलै, फेर दोबारा नहि भऽ सकै छै, बुझलियै? हमरा तऽ ओकरा कह देलियै जे ओकरा बौआ के नहि भेजिहे छौड़ा के। आब भेजै छै तऽ आब की करियै? सबसे पागल तऽ ओकर माय छै ने। माय छै। ओकर माय पगलायल छै जे ओ भेजै छै तऽ। देखम ओकरा ओरिया कऽ आ तऽ जल्दी से भगाम। हाँ। अच्छा ठीक छै, आबऽ दियौ पहिले। ओ छौड़ा बहुत कुत्ता बिलाइ भऽ गेलै, बुझलियै? हाँ एना ये करबै। माँ सुनू ने, कथी कहै छी, छाँटि देली सब आलू। हाँ छाँटि देली तऽ ठीक छै, गेलै, बुझलियै? आ अहाँ सरिया के देख लिअ, छौड़ा आबै छै, ओना लबर लबर नहि करब से कहि देलहुँ। हम नहि करबै लबर लबर, चलू। हाँ चुपचाप रहब खाली। कहाँ जेबै, कतऽ जेबै? एखन एखन पूरा दरवाजा पर टाइम छै रहैके, बुझलियै कि नहि? दोपहर के टाइम छै। अरे मामी दाव दे भाई, मामा दाव दे भाई, मामी के ले भाई। हे ई हमार फुलचनवा के बेटी है। आह, आई हमर लाचा तू आबि हम के सोना। अरे मामी की कहूँ, आए तकर हम अलिए रहे। मुआ, मुआ। मामी देबै मामा दाउ देबै मामी के लेबै मामा दाउ देबै मामी के लेबै मामा दाउ देबै मामी ये कथी लेबै मामी के? अरे बागे ए मामी मामा दाउ देबै मामी के लेबै मामा दाउ देबै कथी लेबै? अरे गे नानी गोर लागै छियो। मामी कथी? हे हे गोर लागै छियो। No, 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 no. ए मामी तोरा ले मामी अगे मा नानी गे की कहू मामी आइल है आइल सूरतिया हम खरीदलिया मेला में। ये ने केला करे अहाँ के नात ये? ए रे रे सरवा रे ए तू की कहै छै रे? मा नाना गोर लागै छियो। देखी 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 अया देखी देखी मर जो रे ससुरा जब तू आयल छे त दुआर पर न बैठबे बथान में हम बैठल छी मामी के लेबै मामी के लेबै आ वाह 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 ए मामी गे अबा गे नानी गे छोड़ देखी छोड़ देखी धिया पुता है छोड़ देखी ना। हाय बैठू बैठू बैठू। बैठ ससुरा नहीं बुझेबै छै मामी के लेबै मामी के लेबै उल्टा पुल्टा बाज रहल ह। की कहलकै? मामी के माने ई वाला देबै ई वाला मामी के देबै आ देबै देबै ए मामा ए नाना ए मामी ला मेला में खरीदलिया मेला में खरीदलियै मामी के हमरा गिफ्ट दैले फेर फेर सकैया ससुरा दूर दूर मामी त मामी मादा आइ छै नो नाना आधा छै रे। आइये माँ ई त हमरा ला मूर्ति खरीद के हम त गलती समझै छलियै। हे ये मामी ए मामी की होइ छै रे? एना कथी होइ छै रे? एना कथी होइ छै? एना की करै छै? चलू चल दुआर पर बैठ चल। मामी ए ए मामी हमर ओ बाबा बैठ उठ ओरिया के बैठ। रे मां तू केना करे जो नाना? तू किए बेरी बेरी आबै आबै छै तू हियाँ? सार मामा सार नाना एकरा ई साल जे है से खाली उल्टा पुल्टा बाजैत रहैत रहैया धिया पुता छै सिक्का पर चढ़ेने छी यहाँ। रे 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 ओ ना करा पर छै एना ना करबे एना ना करबे। सार नाना तो मामी लगे जाके घर बनाते हम तोरे लब्बो हमरा लेबे ओ तोरे ल तोरे लब्बो हमरा लेबे चुम्मा लबो अगे बतावा हमरा हई कहै चुम्मा हमरा लेतै गे नानी गे लब्बो गे अगे नानी लब्बो गे आब दियौ अब अहीं दियौ अब अहीं के लेता। कथी लेबै ये? अगे हम मामी तो चुम्मा लबो गे। अहीं के आइ अहाँ एना किला करै छै? बाबूजी छथिन एतऽ पर ए अहाँ के कोनो तमीज नहि पड़ै। ई सार नाना बच्ची सब करैत रहैया। हे भगवान हमरा सा सार नाना के आनर कर दियो। आ बाबा देख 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 छोड़ दे। ओ बाबा आन बाबा ओ बा ओ बा ओ गोर लागे छै ओ नाना ओ ओ बा अब ने न कबही आन्हर होइला नो बा ए दीनाना तो हमरा नाना के आर कोस बढ़ा दियो। No, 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 no. पहले से साला बढ़ल है पहले से बढ़ल है ये पहले से हमर हड्डोसी बढ़ल है आ फिर कहै छै बढ़ेला। तुम के नाना तू हमरा डिस्टर्ब करता। तू चला। No, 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 no. चल ले जाथिन चल अगर अगर नानी के माया नहीं चुके। अरे बाबू। हमर पुतोह के तू लेबे हम मामी के लेबो बारे बार उहे बात न बाज रहल हन लेबै लेबै पागल भऽ गेलै मामी के ले ले चलो तब तोरे ला लेबा देखियौ देखियौ अभी हम लोग ना ना के लै छै गे मामी गे नानी देबही या अगे खेबो खेबो खाना मांगे छै खाना मांगे छै आ करऽ ना ससुरा एना खाली लोक केना खा ए नाना सार नीक नहि हेतौ सुना सुना की खाय छै अरे अनर भए जेबी की खाय छै बोल लगे नानी तोरा मियाँ पठल को कथी ले गे कल गहूम चाउर दै ले अच्छा गेहूं चाउर दै ले हाँ त तू पढ़ाई लिखाई करबै कि तू एना करबै से पहिले कही तोरा सन सन बाल बच्चा देखते यहाँ पर पढ़ै लिखै छै कि नहि आ एना करबी त तोरा गुजारा अगे हमरा पढ़े में नहीं नीक लागे छौ पढ़े में नीक लागै खाली मामी पर नजर बहुत हमरा जा हो गई बुझी त रे त पढ़बी लिखबी तब ना नौकरी वाली कनिया मिलतौ हमरा बोल नहीं चाहे मामी चाहिए मामी चाहिए आ मामा कतऽ जेतौ आँय? देखी बुढ़बा कतऽ भागि गेलै लऽ कऽ सुततै ना मामा बाप के ठुल्लू पकड़ तू बुझा के रे ओकर कनिया छै रे खतम कऽ देतौ खतम बुझलिही ना केकरो कनिया के लऽ कऽ जेना करबही तो आ हियाँ पर सुतना ना के सब है बुझलिही हम नाना के भेजै छियौ आ हम सब जाइ छियौ माँ सुतै लए ठीक हाँ। ई खोल दही ना ई कला खोल दियौ सुत सुत ससुरा ए कला के सुतू आ लाल कटल छै नै छला ना हम कनिया के लऽ कऽ सुतल छियै सुतलियै चुप अरे नाना सार तो बाबा अरे अरे नाना सार तोरा नीक नहीं हेतौ रे अरे हमरा मैं सुन दे तोरा आर कोन बाहर कर देतौ रे बंद कर लू बंद कर सुत ई सार नाना के देखो काटा का जे काम ले आल रहू जे काम ले आल रहू मामी लगल ई सार बुढ़वा हाइए ले आ बुढ़वा अपन के लुला सार नाना आब हम जाइ छियै मामी लग सार नाना तू हमरा आगे आब ना तोरा टांग पकड़ि कऽ बान्हि कऽ पान मारबा आया जाइ छियै मामी लग अरे बहन चोर के ई तऽ हमर नानियो है कछु तऽ ई हम कात मे सुति रहल हमर नानी तऽ सुतल है पूरा आइ तऽ मन खुश भए जेतै मामी लग सुतै बाप रे बड़ा मन लगे हम मामी संगे सुतै बुझऽ तऽ केहन लोक सब हमर घर के एको बार नहि एलनि खेती पे देखे ला जे कुतरिया हो रहल है कि नहि हो रहल है आ हमर मौगिया केहन है एको बार खाना पीना नहि लऽ के सत्तरी बार सत्तरी बार सरवा हमर भगना कखन एलै हन आइ रे तोरी बा हमर बहू के पजिया के सुतल है सरवा के सुती के चले तो नानी लंग सुति रहते रहा आ नाना बगल में सुतल है आ नाना लंग सुति रहते रहा ई साला बुझ पड़े है फेर कोनो ने कोनो कांड करत रहा सार तत मार मारै छी एकरा आगा आगा बढ़े गंदे के के लोगे ओ बाबा को लागे जाओ के मार इहे करे इहे करे इहे करे सरवा इहे करे सरवा इहे करे सरवा है तू केना तोरे खातिर तोरे खातिर मोगी आवे तोरे खातिर आवे कथी हे कोन चक्कर तोरा चले एकरा साथे कोन चक्कर चले बेरी बेरी हम छे सुसर एको बार एला खेती में गे कि के कथी कथी करे है नहीं करे है साला की करे के है मन बसन जी सरवा के हम बहू के भर बजा के सुतल छलै आँय? ना ना मैं सुतल हो, अपने सुतल हो बेठुल्ला हमर बाप है तोरा नींद नहीं होय नींद में सुते है खेती बाड़ी देखबा से नहीं। की भेलौ की भेलै छोड़ा कनी के छोड़ा ए छोरा के देंगे छोरा के गेले छोरा तो बगल कांड कर कांड करता रहा है कथी कते हम भर पाजा बहू के बजा के बाप रे कनी सरवा देखा कनी रे हम के लाल शरम ले लागल कथी एकरा से इहे फसेल है एकरे सब कुछ चढ़ल है हम कहलियै अहाँ जब सुतल छली माय के घरे अहाँ हमरा पर चढ़ल कला रहै छी तऽ अहाँ अपना भाई के कला नहि समझाबै छी मार भाई उनसे ले चोरी ओकरे सिना चोरी कर चोरी हां सुता ले कहले रे बाबा कत सुता के करे ई ससुरा के तो हम हाथ सरवा बांध के देंगे। के कहल के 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 मंगबेल कहने एकरा के मंगबेल कहने मंगल के हाथ ले ले अपने कनो हेतै तोरे दुनू के होत चल यहाँ बजबे के कुछ ए सब आ इधर आ, आगे में ले आगे कौन चक्कर में आपो के साथ रे बैठ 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 सरवा बैठ बैठ बौआ बौआ आ, की वाला नाना ये हमर जे पुतोह छथिन हाँ हिनका से तोरा की लोभ हमरा तो कुछो लोभ ना भर पंजा के धरे के सूते के मतलब कथी हमरा प्यार भए गेल छ ए ए सरवा रे रे देखलियै अहाँ मना के छियै पढ़े लिखे के उमर में प्यार भऽ गेल भाई से प्यार भ गेल ह प्यार भऽ गेल हमरा प्यार बाबा के सार मतलब बुझै छी रे आ मामी बिना नहीं रहबे एको पल बाबा बा और मामी बिना नहीं रहबे नहीं देख हमरा खून कऽ देबो एकर माय के बोला हमरा एकरा खून करे से पहले एकर माय के बोला कुछ हो तो हम नहीं पहले एकर माय के बोला मार देबे सार के है न बोलते मर्डर कर दे ससुरा के। मर्डर कर देबो। तोरा के चढ़ल बढ़ाला तोरा के चढ़ल बढ़ाला एक बार समझावे बुझावे छी बिना गोली के मर्डर कर दे ए आई मोगिया तू एकरा डरे न की हो रे देख ली के रह देख ली लगली देख ली रे तो मारे मारे छी ए चले गेला ए चले गेला हन चले गेला हन उनकी उठल है समझा लिअ उनकी उठल है तोरा की कथी सटे जाइ छ हैं पुतोह के करबै पुतौ के कथी करबा कथी करबा पुतोह हमर घर बिगड़ल रहसल हैं अपने खराब देतै नाती के बिगाड़ने छ हम ई साला सुतल है। बड़ी बेरिया का बेरी बेरिया ले। एक बेरिया ले हुजनवा के बेरिया धरा गेल चले रहबे सही हमरा ई हो गेल कहै छै हम मामी से बियाह करबा ए सरवा रे हमर मामी बियाह सुधार ले दत मार मारबो कि साला टपनाइ मुश्किल कर देबो टपनाइ मुश्किल कर देबो सरवा अभी रुकू बाबा गोर लागे कर अनकर बेटा के पास हाथ नहीं उठाबो हाथ नहीं उठाबो कुछ हो जेते तब कथी रिक्स लेबा तू रिक्स लेबा अगर मैं के बोलबे दा बला कर माइक ओ बाबा मैं के बोलाओ बला मैं के बोलाओ लगा फोन लगा सरवा कहाँ के रुक आ सब बुझिया तोरा शांत रह तू सब शांत ए रह बाबा मैं के बोलाओ साला मैं के नहीं बोला सरवा कहाँ के बेटी या बेटी हाँ हेलो कहाँ मर गेला गे सामने में आ ना मैक लंगे आवाज नहीं है तो तोर गे हाँ हेलो हाँ कहाँ छा दीदी घर पर छी घर पे तू यहाँ बेटा के किया भेजली गे बेरी बेरी भेज दे छी आ गेबे गेलै तऽ की हेतै नाना गाँव लोक जाइ नहि छै रे है तो जाए तो काम से ना जाए है कि बिना बास के एतै गर्मी के हैं? छुट्टी छै ताहि मे गेल हाँ तो गर्मी छुट्टी तऽ कतौ आर भेज हमरा एतऽ नहीं बोलायल कर किया की भेलौ से आँय? किया बजै छ अपन बेटा के आके लऽ जो नहीं तऽ एकरा मारैत मारैत खून कऽ देबौ हमरा बेटा के एकटा खरोज एलौ तऽ सबके हम दस अरे साल मैं आ गए ए दस तू करिया बेटा के आय ई मजा लोकरा के कि हमर बहू के भरि पाजा के सुतो पजिया के गे बेटी वाला आँय? मामी छियै रे तऽ मामी से मजाक नहि करता तऽ मामी से मजाक करते अपना कैदा में न गे ई भरि पाजा रात के दिन देखार सुतल रहतै मामी के पकड़ आँय? के सुति नहि एनाहिते से अगला बार भेजली छल तऽ मकैया में पकड़ेलो छल तऽ बेइज्जती भेली छल हमसब आइ तोरा की भेलो तू तहाँ छ तहाँ के गे आँय हमरा आरके बार बार नाम गिनाइत रहया हम नहीं चाहै छियौ तू अपन बेटा के लऽ जेता तऽ खून कऽ देबो सरबा के खून करबी तऽ तोरा हम छोड़ि देबो हम आबै छी आ तू जल्दी किछु कऽ नहि फैसला करबो आ लऽ जो आबै छी। हाँ, रख। है बोलबै नहीं बोलबै नहीं गे आय बेरी बेरी भेजैत रहै अस्थिर से ई कह सब बुढ़िया मन बढ़ेले छै साला बेटी आ नाती के साला बम पाँच कहाँ के नाती हमरा कोन काम के तोरा कोई काम के की चढ़ल रहै तोरा कथी के उनकी चढ़ल रहै? ओ बाबा हम जा तोरा कथी के ए सरबा मैं आबियो त जाइ है शांत रहता बैठ बैठ अखनी हम घर घर तोरा नहीं जाके हो ता बैठ मैं आ रहल हो तोहर ओकर बाद जाइ है फाड़ देब ए ए तोरा कथी सनक गेला हन सनक गेला हन संस्कार नाम के एको रत्ती तोरा चीज नहीं है ए मैं के बोला जल्दी से ए आ रहल है ना फोन कर लिए ना हाँ। आय कि उड़ के चले ते हेलीकॉप्टर से तय मालगाड़ी धक्का तई मालगाड़ी धके ते छियौ। रे हमरा जोश बढ़ा देलक ई हमरा धोखे ना ना करे। मामी हमरा से प्यार करे छे। देखी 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 सरवा रे, उम्र नहीं हो तोरा पढ़े लिखे के उम्र में प्यार के चक्कर में सरवा जे पढ़बे बर्बाद भ जेबे। हमरा मामी ये प्यार सिखेल का। पढ़बे लिखबे तो बौआ होबे नवाब रे, खेलबे कूदबे तो सरवा होबे खराब रे। तो पढ़े लिखे के उम्र में आ साला छौरी बाजी आ मौगी बाजी करबे तो साला जिंदगी नर्क बन जेतो। आइ काल्हि पढ़ाई लिखाई सबसे महत्व है। नहीं सरवा पढ़बे लिखबे तो साला हमरे यार नहीं मजदूर नहीं खटबे खटबे बने ठीके कहै छौ मामा। ठीके कहै छियै सरवा, कोई ने संस्कार सीखे तो की मिले हो? अरे की मिलतो छौरी मौगी के पीछे जे पड़ै छी की मिले हो? सरवा लात जूता खाइत रहै छै हमेशा। यार ने कोइतना मक्के में पकड़ ले तो तोड़ देला है तो हम पकड़ ले। सरवा ओहन चाल किया, ओहन चाल किया, बैठ सरवा बैठ। आबै दिया तोर में के तब ओकरा हम बताबै छियै। रे मामा आबै से दी। तू प्यार जे करबही त मामू घंटा मामी का बच्ची के सुधा रे ओ बा दादा ओ दादा। बस टुकड़ा के फोड़ ससुरा कही के। आबै दिए एकर माय के अपन ल जेतै, ल जेतै। ई टेंशन के हम नहि चाहै छियै। रे आबै छौ कि त देख ना। अरे एतै ना, फोन कर लिए एतै ना। बाप रे बाप। आ की भेलै की गे बा गे बा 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 बा। की भेलै रे? बाप रे बाप। गे बा। बच्चा चोट केना लागल है रे? चोटे लगलो तो शुक्र कर कि सरवा जिंदा हो। की भेलै रे सरवा बेटा? खून भ जेतौ ना। की भेलौ की भेलौ की केलौ? बाबा मारलो को मामा अरे ना। कथी लए हमरा बेटा के मारला रे? ए सरवा रे, मारतियो त हमरा टांग हाथ तोड़ कोना? देतियो रा। कथी केलकौ रे जे तू मारली? अगर मैं तू केना देखै छी? हम देखबो, हम त मार खुद देखै छियै। की भेलौ कह? गे, ओइ दिन देखलियै ने, धान के धान भऽ गेल। हाँ। हम सब झाँप पर गेलियै, आ फेर कनिया के खोजिया के सुतल छलै, ओकरा नाना लागल सुता एलियै, बुझलै? हाँ। हाथ पैर बान्हि के हाथ खोलि लेलकै, बुढ़वा सुति रहलो त। आ तकर बाद हियाँ कनिया के आबि के खोजिया के छलै सुतल, एहि बगल मे हम छलियै, बुझली? ई बौआ मंगरुआ एलै त देखलकै सुतल, बुझली? हाँ रे, एम्हर। बदमाशी खाली करै छै। की बोले? की केलियै से कह? हमने कुछ कलियो गए। हमने कुछ खो हमर सपा, खो हमर ई सपा, सरवा तू झूठ किछु बोल नहि रहल केलह। देख लेली। खो हमर सपा। हमने बाप रे बाप अब क्रिया किया देखै छी देखै छी सरवा बम पास। खो हमर सपा। हमने कुछ कलियो गए। हाँ त की केलियै से कह? ओकरा की मामी केलियै से कह? प्यार भऽ गेल छै। हमरा हमरा मामी से प्यार लागल हमरा। ओहो मन बढ़ायल हो। मामी से तोरा प्यार हो गेलै? अखन तू मार हमरा सामने में ये जे घर पे काज करने रहती रहा ताई सुधरल रहतो रहा। त हम एकलौता किया नहि- बेटा ओ माथा पे चढ़ा के रखने छी। ए त हम किया कहियो नहि मुँह केलियै? देलक तो सर पे तोरा चढ़ बाप के। के लाइन मारै छौ। बहू के लाइन में हमरे बहू के लाइन मारे हो। के चक्कर में हमरा आँय? चार गधा के मार मार। हमरे बेटे भर गांव के छौरी मौगी के निहार ने घुरैत रहे हो। या गाँव आँय? पर। माथा पे तेरा मुँह देलक तोरा। बाबू हमने हम जाइ छी बुझल गया। आइ हम एकरा देखबै छियै जे एकरा आइ से हिसके छूटि जेतै छौरी मौगी दिस तकनाइ। पढ़े भी लिखे भी से नहीं होते। जे गलती भेल से माफ कऽ दे बुझल या। आ हम एकरा लऽ कऽ आइ जाइ छी। गे मम्मी गे। एकर मोटनी दाही। अभी गे मम्मी। कहाँ जाइ छै? एगो मामी के एले त खाना पीना खा ले आराम नहीं से। रे, किछो नहि कतौ गए। रह देलक रे। भेलै छोड़, धिया पुता छलै आब जे जे भेलै से छोड़ हटा। हटा के फेंक नहीं देलक रे। रे सरवा रे। गे मम्मी एगो मामी के चुमा दिया रे गे। अगर बाप के मन करे तो कथी लेबै? कथी लेबै? छोड़ दी धिया पुता छोड़ हटा। नहीं रे, आइ हम खा जेबै रे। गई छोड़ ले। खराब कहै छै ना। खराब है, तू पहले किया नहीं सुधारली? बाल बच्चा पहले सुधारने रहती है, आइ कतऽ राखि दानी के। माय बाप कहै छै जे हमर बाल बच्चा खराब हुए। बाल बच्चा पहले शोषण दे नहीं करे, अभी तू आज शोषण करे। तेने माय तेने बेटा के रहै छै। खाना खाइ एले हम त खाना पीना खो, साँझ में बिरिया में चल जाइए गाड़ी से। अरे हमर सोना कहाँ गेलो रे सोना No, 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 देख no. ली, देख ली। लो जो, लो जो, सरवा, बस, बस, लो जो, लो जो, फेर एना करबै तू? लो जो, लो जो। फेर एना करबै? गोर लागे छियै मामी। देखियौ तऽ, ये देखियौ तऽ। दे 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 रे। फेर एना करबै तू? आइ के बाद मिलन नहीं हेतै सब पकड़ कहीं। कान पकड़ के उठबै। गोर लागे छियै हो मामा नाना। खुश रह खुश रह। आइ आइ के बाद कोनो गलती नहीं हेतै। मामा के कही। मामू के कहे। नानी के आइ के बाद कोनो गलती नहीं हेतौ गे। आब नहीं करब ने मामी तब नहीं देखब। मामा गोर लागे हमरा छै। गोर की लागै छै? गोर हमर काटि लेबा तू, गोर लागै छै रे। ए से गलती है त माफ कर दियो। बच्चा छलै। ओए हाथे से गोर लागै छै, ओए हाथ से कुल्हाड़ी लगे साला गोर आब काटि ले लेबा। कान पकड़ै छियै। जो जो हम अपना गुड़िया ले बौआ ई सब किरदानी नहीं ठीक हो। पढ़ाई लिखाई के उम्र में पढ़ ली, छौरी मौगी के चक्कर में पड़बा तऽ हमेशा बर्बाद हो गेले हन लोग सब, एनाहिते बर्बाद हो जेबे। जा ठीक है बाबा, आज के बाद हम ककरो नजर नहीं देखबा। ठीक है, जो पढ़बैये लिखैये आराम से, देखभाल करल करिए। आय नहीं पीछा रहै छी ताहि दुआरे हमरा लग बिगड़ल जाय हो, कतौ जाय हो कतऽ बैठे हो नहीं देख बैठे उ सब देखल करही। आज के बाद पढ़े लगवा हो जो मामा। पढ़िया लिखिया बुझी तऽ एहन एहन छोड़ा होतै। आ तू केहन छा हो, केहन छा? ई हम तऽ बढ़िया छी। बढ़िया छी। आँय? बड़ सुंदर छा। किया नहीं ला खेती बाड़ी में हो? गहूम कुतरिया हम भरि अकेले कर लिया। रे अब झंझट में हम फंस गेल रहते। झंझट में पड़ल रहै छी। जा जा खड़े आराम कर आगन। हमरे डांट रहल छ। आ चलो जो ठीक है तऽ कहैया चलू। जाओ। कोनो खराब कहैया बुझल तऽ अरे एक हम खटि के उधर से एली हन, आब दुनिया के हमरा अथी तंग तबाह कऽ देलखिन गाँव घर में। जाओ की मुँह ताकै छी, जाओ ना खाना पीना लाओ ना, यहाँ एक मन बढ़ल है। आओ छोरा मर्दावा के लऽ के उधर जाओ ना। बुझियौ तऽ मुँह ताके देखलियै दर्शक बंधु, यो आइ काल्हि के धिया पुता सब तते नहि बिगड़ि गेलै हन, पढ़ाइ लिखाइ कम आ छौरी मौगी के जादा निगारत। आँय पढ़तै लिखतै तऽ बनतै कुछ अफसर तफसर, आ छौरी मौगीके चक्करमे जे पड़तै तऽ बर्बादे ने हो जायत। आओर अहूँ सबके कहै छी, अगर अहूँ सबके बाल बच्चा किधरो अटके भटकै है, नहि पढ़ै लिखै है, तऽ ओकरा देखभाल करियौ। ई नहि कि अहाँ ओकरा छोड़ि दियौ बहसै लए। तऽ जे गलती हमर ना भेगना केलक हन अहाँ सबके बाल बच्चा नहि करै, ओकरा पे अहाँ ध्यान देबै।